देखियौ मिथिलाञ्चलके जे हइ से पञ्चमा अजूबा। एक, दू, तीन आर एगो चारि। एहिमे 4 गो जे हइ से आलपिन जे हइ से भोंकि देने। आब बताउ ई रातिमे अगर सुततै, पेटमे कहूँ घुसि गेलै आलपिन, तब की हाल होतै? आ देख लियौ, 2 गो जैकेट पहिनने हइ आ एकोटामे जे हइ से चैन नहि हइ ढङ्गसँ। हँ, तऽ अहाँ सब जे हइ से देखे लेलियै कि एकर सिस्टम की हइ। 4 गो जे हइ से आलपिन लगेने हइ। तऽ बच्चा पैदा केनाइ जे हइ ने से शादी केनाइ कोनो बड़का बात नहि होइ। तऽ आदमी सब की केलक जे हइ से फटाफट शादी करलक आ 10-10 गो, 5-5 गो जे हइ से बच्चा पैदा कऽ देलक। ओकरा कमसँ कम बच्चा पैदा करै छी तऽ ओकरा कमसँ कम जे हइ से ओकरा व्यवस्थोपर ध्यान देल करी, बुझलियै कि नहि? 5-6 गो बच्चा पैदा कऽ देलक, नहि ओकरा ढङ्गसँ पढ़ाइ लिखाइ करबेलक, नहि ढङ्गसँ कपड़ा देलक, नहि ढङ्गसँ खाना पीना देलक। तऽ इण्डियाके विकास कथी होतै? इण्डियाके विकास तब होइ छै नालामे गिर पड़ै। बच्चाके नहि विकास भऽ सकै। जब बच्चाके विकास नहि होतै, इण्डियाके विकास केना होतै? तऽ ओहू बातपर कमसँ कम ध्यान देल करियौ।